ओ भाई साहब, की बात छै? फर्स्ट क्लास 20 सनक, वो भी सस्ता गाछी चाहिए अपने पास यो। तोरी के हमरा रहत में तोर के महंगा गाछी कतौ भेटतौ की? पूरा सस्ता चंदन के गाछी लेब। सस्ता में जे चंदन गाछी। हाँ, डील ओके, डील ओके। ठीक छै, चंदन गाछी। हाँ, एकदम एकदम। तोरी के मोबाइलो लाबै लए बिसरि गेलै। ला तऽ मोबाइल ला, एकदम पैसा छ। ले हमर में से। छोरा के फोने करके बुझै छी। गाछी आइ तऽ बिक गेलै रे, माले माल भए जेबै। हाँ तऽ देखी, यहाँ गाछी छै, चल यहाँ गाछी रे। हाँ, यहाँ गाछी। यहाँ गाछी छै, देखो केना छै। देख रे गाछी। हुजूर, ई तऽ आम गाछी छै। कथी, आम गाछी छै? हाँ। ओ भाई साहब, ई तऽ आम गाछी छै, कैसला अहाँ चंदन के गाछी देबो? ए, चंदनेर गाछी छै रे, तोहर गाछी छौ नि रे? हाँ, ई तऽ हमरे गाछी। ई चंदन एकर गाछी तऽ चंदन गाछी भेलै ने।